अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल, जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। अपनेक सब एखन तक तृतीय चरण में संयुक्ताक्षर प्रकरण के अंतर तालव्य स के अभ्यास केलहुँ। आइ अपने सब मूर्धन्त स के अभ्यास करब। ध्यान राखब जे मूर्धन्त स के कतेको जगह रूप परिवर्तन भऽ जाइ छै। तऽ आउ आइ 26 दिनक 26वां अभ्यास में अपने सब मूर्धन्त स के अभ्यास करू। देखियौ केना मूर्धन्त स के अभ्यास होइ छै। स क संयुक्त, स ट संयुक्त, स ठ संयुक्त, स न संयुक्त, स प संयुक्त, स म संयुक्त, स य संयुक्त, स व संयुक्त। आउ एकर में अभ्यास देखियौ। देखियौ हम लिखै छी पुष्कर। मिथिलाक्षर में लिखबै, पहिने प बनाउ, आरामसँ प बनेलहुँ, एहिएमे हर्षु करके मात्रा देलियै। आब हमरा एकर स के रूप परिवर्तन होइ छै तऽ एकरा एना केलहुँ, एहिएमे क के र, ई भऽ गेल पुष्कर। तेनाही देखियौ पुष्ट। पहिने हम प बनेलहुँ, एहिएमे हर्षुकारके मात्रा दऽ देलियै आ फेर अहाँके एना केलहुँ, एहिएमे फेर एना कऽ दियौ, एना कऽ दियौ, ई भऽ गेल पुष्ट। फेर देखियौ कृष्ण। आब एतऽ रूप परिवर्तन भऽ गेलै करिकारके। भऽ गेल कृष्ण। आब देखियौ भीष्म। पहिने हम भ बनेलहुँ, एहिएमे ई के मात्रा लगेलहुँ, एना कहलहुँ, ई भऽ गेल भीष्म। आब देखियौ दुष्यंत। पहिने दू बनेलहुँ, आरामसँ एहिमे रूप परिवर्तन नहि हेतै। स बनेलहुँ, एहिएमे य लगा देलियै, ई भऽ गेल दुष्यंत। 26वां दिनक अभ्यासमे अहाँ सब स क संयुक्त, स ट संयुक्त, स ठ संयुक्त, स न संयुक्त, स प संयुक्त, स म संयुक्त, स य संयुक्त, स व संयुक्त। उदाहरणके लेल हम अहाँके बतेलहुँ हँ पुष्कर। एहिमे प मे उ के मात्रा लागि गेलै, एहिमे स के रूप परिवर्तन होइ छै पुष्कर। ओनाहिए अहाँ पुष्ट लिखलहुँ। कृष्ण, भीष्म, दुष्यंत। मिथिलाक्षरमे एहि स के कनि ध्यान रखबाक रहै छै, कतेक जगह एकर रूप परिवर्तन भेलै। जेना दुष्यंतमे एकर रूप परिवर्तन नहि भेल छै और ओहिसँ पहिने जे छै से पुष्टमे एकर रूप परिवर्तन भऽ गेल छै। तऽ एहि चीजके अहाँ सबके ध्यान राखऽ पड़त। संयुक्ताक्षर कनि क्लिष्ट जरूर होइ छै, लेकिन बिना संयुक्ताक्षरके मिथिलाक्षरक ज्ञान अधूरा मानल जाइ छै। तैँ संयुक्ताक्षर प्रकरणके ध्यानसँ अभ्यास करू, खुद सीखू, दोसरोके सिखाउ। जय दुर्वाक्षत, मिशन मिथिलाक्षर। नमस्कार।